Hello guys, welcome to Rupchan blog. आइ हम अपना गाँव आयल छी गाइज, और हम अपना गाँव के ई साथी सब संगे किछु गाना के कथी अपना कभी गाना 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 सब कोई गाना गाबि कऽ इंटरटेनमेंट करत अहाँ सबके गाइज। तऽ वीडियो के लास्ट तक देखू और एंजॉय करू। सबसे पहले नाम है से के गबते से कहू अहाँ गबे सबसे पहले सुखा। चलू गाइज, तखनी हम सुखा सबसे फर्स्ट में सुखा छै हमरा गाँव के, और सुखा गाना गाबि कऽ अहाँ सबके इंटरटेनमेंट करत। तऽ सुखा के आवाज यदि नीक लागत तऽ अहाँ सब थपड़ी बजायब, हमहूँ सब बजेबै। चलू सुखा स्टार्ट करू अहाँ अपन गाना। हे पूजबा जहिया से भेल पेल तोरा कोना के बता दियो, जी हल मान के जीना कीन के देखा दियो। वाह, ताली ताली ताली। चलू आब सुखा के गाना तऽ भऽ गेल कंप्लीट। सुखा आरो है मन में कोनो गाना? हाँ सुनाल जाओ। अकले से शादी लचाई दो भोला बाबा, अकले से शादी लचाई दो। भगले हाँ। जी ताली जल्दी। हाँ 2 नंबर चलू साथी सब। तऽ ई छै कृष्णा, कृष्णा कापर। तऽ एकरा अब इंटरटेनमेंट करत गाना गाबि कऽ। चलू अहाँ सब एंजॉय करू। चलू भाई स्टार्ट करू। जइहा ने जइहा कोनो टोला में, जइहा ने जइहा कोनो टोला में, जब मन करतो गे छौरी, जब मन करतो गे छौरी, अइहा तू रुपचन टोला में। देखियो रुपचनो के टोला में सीधे कर देलके। तो कृष्णा जी और अब गाना और मन में है कोनो नहीं है? चलू सेकंड नंबर कंप्लीट भ गेलै। थर्ड नंबर में आप के छी? थर्ड नंबर राजू। चलू राजू, राजू कापर थर्ड नंबर में। तो चलू राजू अहाँ अपन मनपसंद गाना सुनाउ आ हमरा सबके इंटरटेनमेंट करू, और देखऽ वाला साथी सब सेहो इंटरटेनमेंट कर रहल है। तो अच्छा से सुना दू कोनो गीत। जब लव वाला फीलिंग द हमरो असर करी, लव वाला फीलिंग द हमरो असर करी, सैया जी सबर करी दर्द के नहर करी। हां ओहो तू तू ई गाना गा, ई गाना तू गाबै छी। सुन कथि कहै हे लव वाला? हां गाबो गाबो। लव वाला फीलिंग त हमर सब नहीं। चल फिर ट्राई करू, फिर ट्राई। लव वाला फीलिंग त हमर असर करी, सैया जी सबर करी दर्द के ना घर करी, हो जाए ठीक त कहीं ना का सबर करी। देखियो लव वाला फीलिंग करे है असर। तो अहाँ सबके यदि असर करे है तो कहब अहूँ सब कमेंट में कि असर करे है लव वाला फीलिंग। म्यूजिक बजते दुआरे अपना आरके गाँव गाँव के विलेज के आदमी छी, विलेज के आदमी छी, एकदम ओरिजिनल देखबै छी, जे है से ओरिजिनल है क्या। चलू थर्ड नंबर कंप्लीट भऽ गेलै। आब 4 नंबर में आउ के? चलू 4 नंबर में नाम कथी है? नीरज कापर। नीरज कापर। चलू नीरज कापर गाना गाबि के इंटरटेनमेंट करत अहाँ सबके गाइज। तऽ चलू स्टार्ट करू नीरज जी। डीजे जब धाम के रे, डीजे जब धाम के रे, नचैला छोरी बम के रे, देखी के छरा सन के रे। डीजे जब धाम के रे, नचैला छोरी बम के रे, देखी के छरा सन के रे, नचै छै हाली हाली। हां चलू चलू एंजॉय एंजॉय गुड गुड। चलू नीरज आरो कोनो गाना? एकटा आरो कनि दऽ दियौ, अहाँके बड़ नीक गाना छल, एकटा और दियौ, एकटा आरो कोनो कोनो मिला कऽ। छौरी पतर की गे मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। हां वाह ताली ताली। छौरी पतर की गे, छौरी पतर की गे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। लाग जतो 640 के झटका। हाँ चलू गाइस, तो आब 4th number complete भऽ गेलै। अहाँके कतऽ ध्यान है? 5th number में अहींके नंबर है। चलू 5th number गाओ, 5th number में हाँ गाबियो। दिल तोड़ देलकै गे, मुँह मारि देलकै गे, जानै छियै नै तू बही गे मिले। हाँ दिल तोड़ देलकै गे, मुँह मारि देलकै गे, जानै छियै नै तू बही गे मिले। साचो मिले अब हम तोरे अंगना में, साचो मिले अब हम तोरे अंगना में, बदल जेबा छौरी जाके ससुरा में, बदल जेबा छौरी। वाह ताली चला, वाह कमाल है मेरा सोना, पावर एकरा में ल। गाइस देखियो और के हमरा के तो बहुते मजा आयल एकर गाना सुन के। अहूँ सबके यदि एकर गाना सुन के अहाँके नीक लागल जरूर कमेंट सेक्शन में कमेंट करब। और चलू हमरा के फोर्थ फिफ्थ नंबर भी कंप्लीट भऽ गेल। और एकटा गाना दियौ, अहाँके बड़ नीक छलै आवाज, दोसर गाना एकटा कोनो दियौ तऽ। हमारा ला कूलर लगवाई दे दहो ए राजा हो, हमारा ला कूलर लगवाई दे दहो ए राजा बू। ला ला आप चलू फिफ्थ नंबर कंप्लीट भऽ गेलै। चलू आप सिक्स्थ नंबर में यानी कि 6 नंबर में के छी करण। चलू करण, करण का पर ना, चलू गाओ। अपना से फिट फाट बेटा हो गेल खुले, अपना से फिट फाट बेटा हो गेल खुले। और भऽ गेलै। चलू अपना से फिट फाट बेटा हो गेल खुले। देखियो कते नीक गाना छै और करण जी सुने लग रहा और के मजा आयल गाइस, हमरा बड़ मजा आयल और के मजा आयल तो जरूर कमेंट में कमेंट कर बेटा करब करण के लागे एकदम स्पेशली। आ चलू एकटा और कोनो एकटा और बढ़िया वाला गाना बहुत पसंद। ऐसे आओ रे पीछे बोलाओ रे शीशे सटा को कनी डीसे डोराओ रे। और नहीं भऽ गेलै। चलू 7 नंबर में आबै छै, कथी नाम हो? राजन कुमार का। राजन कापर, राजन कापर 7 नंबर में जरूर सुना दियो। ढेर दिन से नहर से अइलू हकार से, रात भर मजा आ जा लेवे द तू पैर, आज भरे ढील the case हमर छील द। वाह वाह वाह। अरे रिपीट कर न तोरा। थकलवा मिजाज जनी हो वाला फील the.